तऽ इएह जकाँ लगै छै। हँ हँ हँ, सिलेबिया बछा एक जोड़ा दुआरि पर पक्का इएह छियै, इएह छियै। चेन यौ घरवारी यौ दुआरि पर यौ, चेन यौ घरवारी यौ दुआरि पर। हे नमस्कार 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 नमस्कार। बैठू बैठू, अहीं खातिर लगेने रहियै। बाप रे बाप, हम जे कए बेर गेलियै पेड़ामे जे आजुका डेट छै आबैके। ए डेट जखन हम दए दै छियै ने ककरो, एकेटा बात छै, जवान हमर कहियो झूठा नहि गेलै आइ तली। जकरा एक बेर कहि देलियै ने बात जवान, बात जवान के पक्का छै रामलाल। नहि, बात तऽ सही अहाँके पक्का अछि। आओर कोइ पाछूमे आबैए कि असगरे एलियै? असगरे एलियै तऽ। असगरे? हँ, हमरा लड़की देखा दिअ, हम चटपट में छी। ए इएह लइए कनी कचहरी में काम रहे की, आ कहलिए जे हम लड़कियों देखने जेबै, एक पंच दुई काम। ए, जोकर तऽ एक नंबर छै अहाँ। से की? अदालतो काम कए लेलियै अहाँ। हँ। लड़कियो देखना चलि जेबै की? तारीख भाड़ा छलै की आबै छै? तारीख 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 छा? हँ। कोनो मर मुदा नहीं, हमरा बड़का बाबू माँ, हमरा बाबू माँ अखनी देली गसमंडे नहीं मिलले। ए वही खातिर? हाँ हाँ हाँ। ई तऽ अपना घर के बात छै, असमंडा पैसा से हेबे करते असमंडा की। हमरा जे छै एक लोटा जल पिया दिया। हम ना आबै छी आ कनी। लड़की देखा दिया, हम चलि जाइत रहब। हेतै, हम पानि लऽ कऽ आबै छी। बियाह हमर नहि किछु होय तऽ एकटा पारी तऽ हम लेबे करबै। ई खानदानी भैंस जकाँ लगै छै, भूली भैंस। एकटा पारी भए जाय आ एकटा ढेनमा बकरी दए देलकै छोड़ा का एवरी दावी घरिंदार घर के लड़की करना छै। ई सब खानदानी लोग छै, माल जाल भैंस बकरी छकरी कते आनंद लगै छै। ई छियै असली, एहने घर दुआरि हमरा चाही। हमरा भैयारी के भागे ठीक छै। हम कहै छलियै मेजमान एतै कि नहि एतै, बात जमानके ठीक छै कि नहि छै, लेकिन बड़ी इंसान छै, बड़ी एकदम फसियल, टाइम पर चलि एलै मेजमान। हे भगवान, कोना के हमरा बेटीके बियाह भए जाइए। बड़ी नीक धन छै। बकरी हमरा बढ़िए लगैए। अच्छा, ई बकरियो अपने भेलै? हँ, अपने छियै। हे बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। तऽ कनि चाय बना दै छी अहाँके हम। नहि नहि, चाय ताय नहि पीबै। हमरा बहुत हतार में छी की, जल्दी छै की हमरा जे छै। आब गहूम खरमास के समय छै, पानि बुनी के समय छै। हँ, से तऽ छै। खेत में 10 कट्ठा में गहूम। 10 कट्ठा में? हाँ। बोझ सब बान्हि कऽ राखि देने छियै खेत में, आ तारीख मानते? नहि मानते। ओहि दुआरे से तारीखो लए लेलियै, कहलियै जे लड़कियो देख लेबै। हमर भैया जे छै भाय ई सी बी सी पढ़ल, बड़ी मेहनत से पढ़ेलियै। हमरा लड़की एक रति हेरमुनिया बच्चा होना चाही, हमरा घर परिवार में काम करे वाला ही होना चाही, और ई मोबाइल लेके हेलो हेलो करे वाला नहीं चाही। नहि बौआ। कनी संस्कारी चाही, गोबर करसी दुई थान बरस। देखै छियै ने, माल जाल जते छै ने, बकरी पटरू भैंस माल सब इएह करै छै। एते गहूम छै, वएह काटलकै। हमरा बड़ पसीन, हमरा कनी देखा दिया बचिया। हम कथी लए कऽ आबै छियै खनी। हेते हेते। बाप रे, कते अहाँ बहुत इंसान छी ने। इंसान छियै की? जते- हमरा आइ तलिक 10 गाम में कोई नहीं कह सकते फटा। कते टाइम अहाँ कहने रहियै, ठीक टाइम में चलि एलियै अहाँ हमरा दुआरि पर। हम नहि ने आबै छी। नहीं नहीं यौ। दाइ गे, भेलो ने चाय लए कऽ या जल्दी बाहर हो ने, मेजमान हड़बड़े आयल छै। ले चल, टनगर सब बाजिया ए देख, चल ना। खूब टनगर से बाजिए बुझली। बहुत धनिक मनिक छै, कहै छै हमर लड़का मुल्क पढ़ल लिखल छै। टनगर से बाजिए, पूछतो तऽ खूब नीकसँ बाजिए, टनगर से, जेना गाम घरमे अपना ओहिठाम बजै छी तहिना बजिए। ए खुश रहो, खुश रहो, खुश रहो, खुश रहो। इएह छी। सारे के पीबू ने रस रस, एके बेर धए लेली तऽ जिए झरकबे। झरे गेले हमरा आरके तऽ आजारे बाजारे जाइ छी तबे पीलू। ए, घरमे चाय नहि बनैया? नहीं, घरमे चायमे कहाँ ने गई गैस्ट्रिक होइ छै। आ बाजारक चायमे गैस्ट्रिक नहि होइ छै? गेलियै गोबर। की नाम भेलै? कहि दे ने। रोशनी कुमारी यादव। जोर से कही ने, मुड़ी उठा ना। रोशनी कुमारी यादव। ए आ बाबू के की नाम भेलै? राजू यादव। आ आ माय के नाम की भेलै? लक्ष्मी। अच्छा, खेती खोला में काम करे ला आबैया कि ने? आबै है, सब काम करे। गहूम धान बिया उखाड़े ला, रोपे ला, जन के हरवा के कलो जलखै ला के भए जेतै ने जाल? हाँ, भए जेतै। बड़ सुनर, बड़ कायल, बड नीक। हमरा परिवार में एहने लड़की चाही। हमर भाय जे छै बहुते पढ़ने छै, बहुते पढ़ने छै। ओ तऽ आब नौकरी हेतै तऽ चलि जेतै, कनिया रहतै तऽ काम धंधा करतै, माल जाल के कोबर करती। हमरा बड़ पसंद, बड़ सुनर, बड़ 12 कायल। फाक गोरहा इएह पाथै छै, सबटा रोपै छै, कमबै छै, धान काटै छै, सबटा साल भरि के उसनिया इएह करै छै। रस से पीबू, झरकि जायब। भए गेलै, सठि गेलै। बड़ सुनर, हमरा बड़ पसंद। हे भगवान, हम तपस्या करने रहियै जे हमरा भाय के एहन सुनर लड़की हेतै। आ देखै केहन ठोर कतरल, बड़ सुनर। जा दी। अहाँके एकोटा जन नहि करऽ पड़त। हेतै, जाओ अंगना जा बच्चा। ले जो। कहलू की, और कोई देखत? हम तऽ देख लेलिए। हाँ। हमरा तऽ बड़ सुनर, बड़ काल, बड़ नीक, बड़ नीमन। आ जमाना बदलि गेलै ने। तऽ और कोई देखत से हमर कहू। भाय जे छै ने, हाँ। कनि दुलारू छै, छोटे से पोसलिए। हाँ। पढ़ै लिखै मे एके बेर में पास करने गेलै, करने गेलै, करने गेलै, करने गेलै, करने गेलै, करैत करैत तते पास कए लेलकै जे ठकान नहि छै। ओहि दुआरे कहलियै ये कनि एना ने कही, बढ़िया मतलब सुनरगर। बुझि गेलियै, एकदम एक अच्छा। नंबर लड़की। एक बेर ओ नहि मानतै तऽ ओकरा आनि कऽ देखा देबै। ठीक छै, ओही दिन दिन तीन ठेकबै। हेतै। तऽ हमरा बड़ सुन्दर। हम अखनी विदा होइ छी। अपने के जहिना कहबै हम तहिना। हेतै, बड़ सुन्दर। आ हमरा हे बियाह हम किछो होइ या नहि, हमरा चाही पोस। ओकरे खातिर राखने छियै। हाँ। दै लए। हमरा ई पोस लेकिन दे देबै। बड़ वएह सबटा गोबर उठबै छै ने, कहलियै एकटा पोस तोरे दए देबै। खानदानी छै। हाँ, हेतै, खूब। नमस्कार। नमस्कार। हम जे छै से परसू दिना, मंगल दिना, हाँ। हम भाय के लए के आबै छी देखै लए। सब चीज पक्का, बियाह पक्का। आ, ठीक छै। हेतै, प्रणाम। 10 बजे तक मे चलि एबै। हाँ, हाँ। से तऽ अहाँके जमान बहुत पक्का छै। हाँ, हाँ, हाँ। नमस्कार। नमस्कार, नमस्कार। ले जाओ। मेजमान तऽ एहन होनाइ मुश्किल, बड़ा पक्का छै। सवेरे आयब, खाना हम एतै बना कऽ सब चीज दुरुस्त कए कऽ राखब। तोरी सुतले छै। दाइ गे, अरे उठ उठ, देखी कते बेर भेलो हा। रोशनी, कथी भेलौ? आ तऽ ने सुन ने बेर भए गेलो मोनके मेजमान सबके अबैया छै बुझली ओहि दिना जे आयल रहै ने से ओ लड़काके भाय रहै एतऽ या कहै छौ लड़काके भाय रहै आ ओकर भाय एतै ओहि लड़काके लए कऽ देखै लए कहले कोन युग जमाना भेलै पहिने लड़का नहि आबै देखै लए आब आब जमाना एलै लड़का देखत तब करत हबर हबर के कर ओरिया हमहूँ सब बोढ़ै सोढ़ै छियै जो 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 घरमे बर्तन आर छलै सेरा जो मोल लागे जो कतौ जी हुआं गेला हम। कतऽ जेबही कले पर मोलि लेना कतऽ जेबही ओरिया चट चट के आबैत हेतै ओ सब हम कुल्हा लग गोड़ दै छियौ या जल्दी निपिहे या जल्दी या आबैत हेतै मेजमान एहन पकियल मेजमान छै जे चलि आबैत हेतै चलि आबैत हेतै मेजमान की करबै हमरा दुआरि पर कोइ मर्दो पुरुख नहि छै आबैत नहि है कोनो सबटा झाड़ि दै छियै ई सब हम सफा कए दै छियै रोशनी गे या ना जो ने कनि मुँह कान धोइ लिहऽ साबुन लए कऽ कनि टिकली तिकली लगा लिहऽ जो ने केश तेश बान्हि लिहऽ आबैत हेतै मेजमान कथी भेलैया से ओहि दिना आयल रहै ने देखै लए लड़काके भाय रहै बड़का जटका हाँ। आइ एतै लड़का ओकर भाय लए कऽ कहना छै आइयो एतै तऽ लड़का एतै या ओहो एतै कहलकै ए। लड़कोके देखा देबै कोन युग जमाना एलै जे आब लड़का देखै छै लड़कीके तब करै छै बियाह जो ठीक कनि छै। केश तेश बान्हि ले कनि मुँह कान साबुन लए कऽ धोइ ले इहो एकटा हमरा भए जेतै एकटा मोटे हटि जायत इएह गली वाला रास्ता छै भैया जहन आब रोड पर चलि एलियै रोड पर चलि एलियै इहो हेतै गाड़ी घोड़ा केना कऽ आनबै एहिमे गाड़ी घोड़ा आबै वाला रास्ता छै ने दोसर रे कोन रास्ता छै ए 6 महीना जितिया अगर बार हे उपास करै छी लड़की नीक छ ने नीके नहि छै अपना घर परिवार में एते जचतो एते जचतो हाँ बाप रे किछु कहो के नहि या ने देखबी तऽ मन गदगद भए जेतौ जान अरे देखै छी नीके देखलहुँ एक जोड़ा बच्छा भैंस सारे चीज पूरे खेतीहर छै की ई परिवार एहिमे बियाह करे मे मजा आयत टेंशने नहि ले ने बड़ नीक कुटमैती हेतै देखै छी घर दुआरि केहन खानदानी छै एहन मे बियाह करना चाही कतबो बरियाती हेतै सबके फरक नहि पड़तै इएह बैठ घर छियै हँ बैठ ना तऽ छियै ने घरवारी यौ कतऽ बैठबै कुर्सी कहाँ छै अइ की छियै ई कुर्सी छियै और ओ तोरी चारिटा अथी टांग वाला कुर्सी छै बैठ ना बैठ ना चलो कुर्सी तुर्सी नहि लड़की नीक हेतै तऽ कोनो बाते नहि छै तब तऽ हम सब चीज काटि एलियै नमस्कार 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 ए गोड़ लगी ना खूब खुशी रह खूब खुशी रह बैठ दन ओने मारे घुर के बैठ एठ ना ई भैया के भेल एनिया कान में कहै छौ तोहर सास है तो बियाह भेलै नहि है सौसे भए गेलै अरे पहिले हे बिया करते ने बैठ ना ओने मारे घुर के आब जे छै हँ एकरा जे छै से काल्हि खिना जाय पड़तै दरभंगा नौकरी वाला परीक्षा छै 4 बजे भोरे उठि कऽ तऽ लड़की देखा देल जाओ आ हमरा आर कहै छै से निकलि जेबै ठीक छै हम नेने आबै छियै लड़की जल्दी करू आ दू टॉपिक बात करबै निकलि जेबै सब चीज तऽ मिलले छै हमरा अहाँके सब बात भइए गेल छै हँ मात्रे लड़काके देखैके छलै हँ हँ लड़कीके माय एहन छै भैया तऽ लड़की केहन हेतै लड़की एकरो से नीक छै सुनरगर छै 17 बरिस भेलैया पूरा काजुल छै डार गोइठा खेती खोला माल जाल प्याज कमेने धान रोपने धान कटने बड फरहर ई हम धान काटे वाली आ प्याज कमबै वाली अरे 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 फोन ले ले ओ पंडित जी यौ अच्छा सब चीज नहि भेलैए, ठीके छै। ओके भए जेतै तऽ हम अहाँके फोन करब ने, पतरा देखब। हँ, आ दिन तके लेबै ने। पसन्द भेलै नहि? ठीक छै, राखू राखू। की हेतै नहि हेतै, ई पंडितो ठेक गेल छै। नीकसँ बैठ। नीकसँ नहि बैठल छै तऽ आब केना कऽ बैठबै? नमस्कार नमस्कार। कते सुनगर सुशीलगर, किछो पुछबी? एकरा की पुछबै, लड़की छै भैया। तऽ लड़की नहि छै, कथी छी? तोरा ई कोन एंगल से लड़की लागल? तऽ ई कथी छी? तू यहाँ कर ले एकरा से बियाह, बुझली? ए, हम नहि करबो। मारबो चमेटा, मुंह झाड़ि देबो। पढ़ल लिखल लोग एना बाजते रे? तऽ केना बजतै? एकटा बात कहतै, तोरा आँखिमे कथी लागल छ? मगर की भेल छै एकरा? कते सुशीलगर व्यवहारिक छै, केहन सब काम धंधा करे वाला छै। तोरा बियाह में एकटा पाड़ी दिया देबो, एकटा ढेनमा बकरी दिया देबो। अरे तू तऽ बाहरे में रही, काम धंधा करते ने घर में। ओ पारी लए कऽ हम की करबै? चरेना फुरबै पढ़ि लिख कऽ? आ तोरे कहै छौ चरबै ला? हम कतऽ जेबै? हम चरेबै, पोसबै, पालबै। पाल खेतै, दूध देतै। बाजार में 6-6 लीटर लगै छै ने भैंस। हाँ, बड़ी खानदानी। ठीक छौ ने? पसन्द छौ ने? तोरा पसन्द छ? हमरा तऽ खूब पसन्द छौ। तऽ करि ले, हेतौ ने? तऽ दिन कहि दियौ पंडित का। हम नहि करबै, तोरा दिया कहै छियै, तू बियाह करि ले। बेवकूफ छियै? एहि खातिर पढ़ेलियै तोरा। तऽ कथी खातिर पढ़ेला? एहने आदमी से, एहने लड़की से बियाह करबै तऽ हाइटो मिलै छै, मुँहो कान हमरा से मिलतै। हमर साथी आर कैंपस में की कहतै? अदला छै, देखियौ तऽ। कैंपस एकरा पढ़बै ले लए जेबै से तोरा में ना। अरे नौकरी हेतै, कहियो जेबै ऑफिसे जेबै, लोग कहतै सर अहाँके वाइफ केहन यऽ। बियाह होइ छै तऽ रंग बदलि जाइ छै, देह हाथ घीचतै, अरे पिन्हतै ओढ़तै, सिनूर टिकली करतै तऽ आओर कनि स्मार्ट सुन्दर लगतै देखैमे। ए ई पिन्हतै ओढ़तै आ एकरा कतबो हम स्नो पाउडर घसि देबै ब्यूटी पार्लरमे जाकऽ, कहबै एक साल तक एकरा करू तैयो हेतै? हे बात जमान दए देना छै, बुझली? एहिना बेजत नहि कर, ए हाँ कहि दही। तऽ हम हाँ कहि दै छियै, बुझलह? हाँ। बात जवान तोहर रहिए जेतऽ। हाँ। कह ने। हाँ भौजी तऽ छेबे कयल छै अपन जगहमे, एकटा तू आओर करि ले। बियाह नहि ने भेल छै अखनी, तऽ तोरा भाबुओ नहि हेतौ। एहि खातिर तोरा आनलियौ, एहि खातिर आनलियौ। हमरा तोरा विश्वास रहे तू नीक लड़की देख के। ओते नीक नहि छै लड़की, कहियो बोक छै, घेघी छियै। बौक कहलियै हम छै? तऽ कथी नहि छै एकरा? पुछियौ ने कुछो, पुछबै। पूछी ने, तोरा पुछियौ की ने। पूछे के मन जो पूछी ने। इंग्लिश में पूछबी कि नेपाली में पूछबी कि हिंदी में पूछबी, पूछ ने। ओ कते पढ़ल लिखल छै, एकरा इंग्लिश आ नेपाली से हमरा मतलब नहि छै। तो तोरा कथी से मतलब छौ? सुन्दर नहि छै। तऽ सुन्दर आब केहन सुन्दर है छै रे? सुन्दर छै ई भौजी, अपना कते सुन्दर नीक करना छ, तेहन सुन्दर हमरो करि देबह। रे बेमनमा, अरे हम नहीं जाना रहिए जे तू कुटुम्ब एठना जाके हमरा बेइज्जत करबे रे। आय भैया, 5 मिनट खातिर बेइज्जत हेबी, लेकिन हमरा जिंदगी भरि तक बेइज्जत हुअ पड़तै से कतऽ गेलै? अपन इज्जत बड़ सोचै छै, भायके इज्जत कुछो नहि सोचबह। एनिया भारी देते भूली भैंस के एकटा जे छै से तोरा फूलही के थारी, लोटा, गिलास, चौकी, अनबारी, तसक, तकिया आ 5000 टको देते। 5000 टका, फूलही थारी की करबै हम? आँय? हमर मोर बेजमान एते खा ले देबै, कहतै ई घरेंदार घर भेलै। भैया, हमरा नहि छौ पसन्द ई लड़की से, हम बियाह नहि करबो, बुझली? आ तोरा जमान दए देने छी, तू करबी तऽ करि ले। हमरा नहि रहै एहन विश्वास जे तू एहन लड़की देखबह। कुछो हम कहलियै पुछियौ भैया हमर ने, देखै लए खड़ा गेल भेल हेतै, छै। नीक तू देखतै। किछो पूछही ने, जवाब नहि देतो तऽ नहि करिह, पूछही ना। कपड़ा दोकान पर लोग जे कपड़ा किनै लए जाइ छै, एक से देखै छै, पसन्द होइ छै तब ने दाम पूछै छै। हमरा भैया पसन्दे नहि छै एगो, तऽ कथी लए हम ओकरा पूछबै? हे भगवान रे, अपना घर परिवार में ई लड़की बढ़िया से काम करते। आनंद, तू बात बुझ ने रे। चल तोरा काम करे वाला रोबोट आनि देबो, रोबोट जे होइ छै मशीन से आनि देबो, उ काम करि देतौ। नहि हेतौ तऽ एकटा नौकरनी राखि देबो, लेकिन एहि लड़कीसँ हम बियाह नहि करबो। अच्छा सुनू, अहाँके जे छै ने, की कहैया लड़का? ई कहै छै जे भैया अखनी जे छै से बियाह हमरा करैके उमर नहि छै। अहाँके जे छै हमरा और एकटा छोटका भाय छै, अगर ई एड़ी टेढ़ी केलकै तऽ हम ई कुटमैती छोड़बै नहि। ई घरेदार घर हमरा छै। बहुत पसन्द भए गेल, दिल में गड़ि गेल। लड़का तऽ बढ़िया छै, कनि पढ़ि लै छै तऽ कीड़ी फीसी लै छै। हम फोन पर अपने के समाद पठा दी। हेतै। हेतै कि नहि हेतै ई छोटके भाय से करेबै, टेंशन अहाँ नहि लिअ। हमरा मुलकट कोन गप करै छै, चलो ने। अच्छा अपने जाओ, टेंशन नहीं लिअ, चल। चाय ताय पी लियन तब। नहीं जा दिअ अखनी, चल चल चल, जतै जा मन भेल सएह देखऽ लागल। तोरा जे छै ने आइये हम तोरा जे छै माय बाबू के कहि कऽ तोरा हम घर निकाला कए देबो। तोहे करि लिह जाकऽ बियाह, लोक देखबो करै छै, सकलो सूरत देखै छै। जकरेसँ मन भेलै तकरेसँ मुँह उठा गेल बियाह करि दै लए। नहि करबै हम, ओहिना कुमारे रहबै, बाबाजिए रहबै। जो ने काम करिह, वएह छलै लड़का। भाग तऽ तोहर ठीके छौ। जते भी बर तोहार एलै हमरा दुआरि पर लड़का सब एलै, एक पर एक लड़का आबै छै। करबै की अब? कहै छै हे भगवान, जो काम कर ग। माय गे, उहे लड़का हमरा बड़ पसंद, ओकरे जोड़े हमरा बियाह करा दे। भाग तऽ तोहर नीके छौ। जते भी लड़का आबै छौ सब नीके आबै छौ। कनि रंग के जे तू दे के दब भए गेली, तोरा कहबो हरदम कुछो कुछो लगा, सफा भए तऽ तू जेबही। लाबि दै छी मेकअप के सामान आनि से देबो हम। लगेबो, हरदम रहै छी तू गोबर उठो, करसी उठो, गोरहन्नी पात, हम हर एक काम करबैत रहै छी, तऽ कारी नहि होबी रोड में? हम जे लड़का देखलियौ ने, मन तऽ हमर गदगद भए गेलै। जे दहेज लेतै से दऽ दही आ करा दे हमरा। अच्छा तू काम कर, तोरा जे किस्मत तू मे तऽ खाली लिखल कहै हेतै छी से कामे हेबे कर। करतै। कते काम जो करबै ने हम अंगना। गे? ले तऽ जाइ छी हम। हम लगल छियै तोरा पाछा, तोरा भागमे जे हेतै से हेबे हेतै तऽ करतै। ले, हम जाइ छी, काम करै छी। नमस्कार। देखियौ, हमरा बेटीके हर चीजके लुरि, घरुआर, बुद्धि ज्ञानमे कोनो चीजमे कमी नहि छै। एक रत्ती रङ्गके दब छै। अहाँ सबके रङ्ग कलर देख कऽ झखियौ नहि, सोचियौ नहि। खैर, कतहु तऽ ओकरो जोड़ा मिलानी हेबे करतै बियाह। कोइ कुमार संसारमे नहि रहलै, सबके बियाह हेतै। कहलकै कि काम उत्तम नहि होइ छै, गुण उत्तम होइ छै, बुझलियै? आ ताहि लए देखियौ आदमी सब झकै छै। नहि झकियौ। कारी गोर संसारमे सबके बियाह छै। ककरो देखलियै कोइ कुमार रहलै? नहि रहलै।